पवित्र शास्त्र आध्यात्मिक मार्गदर्शनक प्रस्तावक संग्रहण के रूप में परिपूर्ण अछि। हुनक उद्देश्य सभ मानव इतिहास में परमेश्वरक योजना आ हुनक उद्देश्य के प्रकट करय के अछि। तहन पौलुस कहै छथि, सारी पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा सँ रचल गेल अछि आ सिखाबऽ के लेल, ताड़ना देबऽ के लेल, सुधारऽ के लेल आ धर्म के शिक्षा के देबऽ के लेल उपयोगी अछि। मुदा जे केओ परमेश्वर के अछि वएह नीक रहथि आ सभ नीक काजऽ के लेल सुसज्जित छी। आ आशक इजोत कार्यक्रम के यैह लक्ष्य अछि कि ई सभ बातऽ मे अहाँ सभ के दिशा निर्देश दियौक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब अयुब नामक पोथी के 8 अध्याय के अध्ययन करब। तहन एहिमे हमरा लोकनि देखब कि ओ हुनक दोस्त जिनक नाम बिलदद रहनि ओ हुनका संगे की वार्तालाप करैत छथि। जेना हमरा लोकनि तेसर अध्यायमे देखने छलहुँ हेँ कि हुनक तीनों दोस्त हुनका ऊपर आरोप आ प्रत्यारोप लगाबैत छथि कि अहाँ कोनो ने कोनो तरहक पाप कयने होयब। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ई जो दोसर दोस्त हुनक छलाह जिनक नाम बिलदद रहनि कि बिलददो हुनका ऊपर आरोप लगाबैत छनि। एहि बातक विषयमे एहिठाम हमरा लोकनि एहि दुनूक बीचमे जे वार्तालाप भऽ रहल अछि तकरा ऊपर देखैत छी। कनेक हमरा लोकनि देखब जे बिलदद कोन तरहक मनुख रहथि। आब ई दोसर मनुख छथि जे अयुबक मित्र छलाह आ हुनका ऊपर ओ आक्रमण करैत छथि। बिलदद जे छलाह हुनका अहाँ परम्परावादी बाजि सकैत छी जे पुरान बात पर पुरान कहबी पर विश्वास करैत रहथि। एकर अर्थ इएह भेलैक कि बिलददो ईश्वरक परिस्थितिके बा स्वरूपक बा ईश्वरीय सत्ताके मानैत रहथि, मुदा पुरना विचारसँ। जानकारीके लेल हम प्रार्थना कयलहुँ हेँ, जेनाकि अगला पीढ़ीक लोकसँ पुछियौक तऽ अहाँके किछु आओर बता देत जे पुरखाक विषयमे ओ की कहैत छथि। भऽ सकै छै कि हमरा सभक पुरखाक कालमे ज्ञान ओतेक ऊँचाइ तक नहि गेल हेतैक, तैँ हुनको ऊपर हमरा लोकनि दोख नहि लगा सकैत छी। अयुबक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 8 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। जे किछु हुनका पुरखा जाँच पड़ताल कयलथि हुनका ऊपर ध्यान दियौक। ओ पुरना बातक और पुरना विचारक महिमा दैत छलाह, मुदा एहि तरहक हुनक विचार रहनि। तहन ई कहल जा सकैत छै कि ओ एकटा जिद्दी तरहक लोक छलाह बा एक मतुआ लोक रहथि। वास्तवमे एहि परिप्रेक्ष्यमे परम्परावादी लोक हुनका बाजल जा सकैत छै, जाहि बातक बड्ड पैघ लोक सभ मान्यता नहि दैत छथि। अर्थात परिवेक्षक एहि बातके, एहि वास्तविकताके एखनो नहि मानैत छथि। ओ कहैत छथिन कि भूतकालमे भऽ सकैछ कि एहि बातक ऊपर लोक विश्वास करैत हेतैक, मुदा आजुक परिप्रेक्ष्यमे ई बात लागू नहि होइत अछि वा सन्दर्भित सेहो नहि थिक। किछु बातक प्रयोग कयल जा सकैछ जकरा ऊपर विश्वास अनेरे नहि कयल जा सकैत अछि। एहि ब्रह्माण्डमे, एहि सृष्टिमे तरह-तरहक लोक थिक, मुदा ई सभटा लोक आ ई सभटा बात आ जतेक बात एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ओ सभटा बात पिता परमेश्वरेक दिससँ एहिठाम बसाओल गेल अछि, बनाओल गेल अछि। एहि आधार पर बिलदद जँ कथा कऽ रहल छथि तऽ हम कहबनि कि हुनक परीक्षण उचित छनि। कारण कि ओ परमेश्वरक सच्चाइके, परमेश्वरक सत्ताके स्वीकार कऽ रहल छथि। ई एकटा अलग बात भेल कि हमरा सब कहियो-कहियो एहिमे अपन विचारके, अपन बुद्धिके लगाबैत छी आ तैं हमरा सब कमजोर पड़ि जाइत छी। हमर विश्वास यैह थिक कि परमेश्वरके जे केओ मानैत छथि ओ विकानोन्मुख मनुख भऽ सकैत अछि, अर्थात विकासक दिस हुनक उन्मुखता भऽ सकैत छै। अहूँ जँ एहि तरहक लोक छी तऽ हम इएह कहब कि अहूँ विकासोन्मुख लोक छी आर विकासक दिस स्वयंके लऽ जा रहल छी। एहिठाम 4 पदमे एहि तरहक बातक अहाँ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। जहन हम पृथ्वीक नेव देलहुँ तहन अहाँ कतऽ छलहुँ? जँ अहाँ समझदार छी तऽ उत्तर दिअ। एहिठाम पिता परमेश्वरक बातक ऊपर ओ कथा कऽ रहल छथि बिलदद। ओ अयुबसँ पूछैत छथि कि जहन हम पृथ्वीके नेव देलहुँ हेँ तहन अहाँ कतऽ रहौं? जँ अहाँ समझदार छी तऽ अहाँ उत्तर दिअ। बिलदद एहि प्रश्न कऽ कऽ हुनका चकरा दैत छनि, अर्थात हुनक मनक विचलित करबाके कोशिश करैत छनि। तहन हम एहि काजक एहि बातक एहि तरह कयलहुँ हेँ जे बहुत प्रकारक पुरना कहावत आओर युक्तिक ऊपर विश्वास करैत अछि। मुदा ओ कोनो आवभाव नहि दैत छथि, मुदा एहि तरह कथा करैत छथि। ओ एलिपजसँ बेसी खराब लोक छलाह, हम तऽ इएह कहब। ओ अयुबक ऊपर विश्वास नहि करैत छथि कोनो परिस्थितिमे नहि, मुदा बेर बेर हुनका ऊपर कोनो ने कोनो के तरहके दोख लगाबैमे भिड़ल छथि। एना कहियोक हुनका दोखी साबित करबाक लेल अपना दिससँ अपना तरहक युक्ति लगा रहल छथि। हमरोमे सँ बहुत लोक एहन छथि जे एक दोसर गोटेके दोख खोजैमे लागल रहैत छथिन। हुनका ई काज करऽमे बड्ड मोन लागैत छनि कि देखियौ हिनका बजै लए नहि आबै छनि, देखियौ हिनका बैसै लए नहि आबै छनि, देखियौ हिनका चलै लए नहि आबै छनि, तरह तरहक दोख अहाँके ऊपर लगाबत। कहत कि आदमी तऽ दोखी अछि आ हिनकामे तरह तरहक कमी छनि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि एहिठाम जतेक मनुख जन्म लेने छथि सब केओ जन्मसँ पापी अछि। तहन नहि तऽ अहाँ आ नहि तऽ हम केकरो पर दोख लगा सकैत छी। मुदा हँ, जहन अहाँ प्रभुके चिन्ह गेलहुँ हेँ, हुनका अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेलहुँ हेँ, तहन अहाँ अपन भायके लेल, अपन बन्धुके लेल, अपन समाजक लेल, अपन गामक लेल, अपन देशक लेल प्रार्थना कऽ सकैत छी कि हे प्रभु, एहि सभटा बातक अहाँ नीक कऽ दियौक। बिलदद अपन वार्तालाप पुरान परमेश्वरक आधारित बातक ऊपर करैत छथि। अर्थात ओ परमेश्वरोक पुरान आ नव रूपमे देखैत छथिन। कहियो परमेश्वर पुरान वा नव नहि होइत छथि। तहन सूही बिलदद कहैत छथिन, अहाँ कखन धरि एहि तरहक कथा करैत छी वा करैत रहब और अहाँक मुख कथा कखन धरि एहि प्रकारक विचार राखैत अछि। अयुब एहि बातक 8 अध्यायमे 1 पदसँ लऽ कऽ 2 पदमे बाजि रहल छथिन। ई मनुख सब सत्य रूपे किछु कऽ रहल छथि वा कऽ रहल छलाह। ई सत्यक ऊपर आर वास्तविक रिपोर्ट छल। ध्यान दियौक, ई सत्यक ऊपर एकटा वास्तविक रिपोर्ट छल। ई कऽ कऽ ओ कहै छथिन कि जाहि कालमे ओ हम अतऽ छलहुँ हेँ ओ सब बातमे एहि बातक बुद्धिके साथ मनुख जातिके बता रहल छथि। अहाँ एहिठाम देख रहल छी जे बिलदत पूरा अयुबक ऊपर राखि कऽ, अर्थात हुनके अपन स्थिति बता कऽ हुनके ऊपर आक्रमण कऽ रहल छथि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि वास्तविक अर्थमे ओ हुनक मित नहि रहथि। जँ ओ हुनक मित रहथिन तऽ एहि तरहक आरोप वा प्रत्यारोप हुनका ऊपर ओ कहियो नहि लगतियनि। ई बात सत्यके नहि थिक। हमरा सभके ई बात बुझबाक अछि कि परमेश्वर अन्याय करैत छथि। ध्यान दियौक कि परमेश्वर अन्याय कऽ सकैत छथि वा करैत छथि? आर कि सर्वशक्तिमान धर्मक उल्टा कऽ सकैत अछि? ई बात सत्यक रहनि हुनक। हम मानैत छी हुनक बातके कि कहियो परमेश्वर अन्याय नहि करताह आ नहि कहियो सर्वशक्तिमान परमेश्वर अपन लोकक सतौथिन। ई बात कहियो संभव नहि थिक। मुदा ई भऽ सकैछ कि परमेश्वर अहाँक आओर आगाँ लऽ जयबाक लेल, अहाँक आओर आगाँ बढ़ेबाक लेल एहि तरहक विनीत प्रश्न कऽ सकैत अछि कि अहाँक हम नापब, तौलब, जोखब आ देखब जे अहाँ वास्तवमे हमर थिकहुँ वा नहि। ओ वास्तवमे बाजि रहल छलाह, अयुब, अहाँ तऽ ओहि बातक ग्रहण कऽ रहल छी जे अहाँ ग्रहण कऽ सकलहुँ हेँ। अहाँ स्वयंके विश्लेषित कऽ रहलहुँ हेँ। एकर अर्थ अछि अहाँक जिनगीमे किछु पैघ पाप अछि आओर अहाँ वएह पाबि रहलहुँ हेँ जाहि बातक लेल अहाँ योग्य थिकहुँ हेँ। अर्थात ओ बुद्धिमत्तापूर्ण तर्क दऽ रहल छथि। जँ अहाँक धियापुता वाला हुनका प्रतिपक्षमे पाप कयने छथि तऽ ओ हुनका हुनक अपराधक लेल भोगताह। एकर अर्थ इएह भेलैक कि जँ अहाँ पाप कयने छी वा जँ केओ धियापुता वाला परमेश्वरक प्रतिपक्षमे पाप कयने छथि तो अपन अपराधक फल भोगताह। एहिमे कोनो शक नहि थिक, एहिमे कोनो संदेह सेहो नहि थिक। मानि लियौ जँ अहाँ पाप कयने छी आ कोनो एहन काज कयने छी तऽ ई बात अहूँके भोगऽ पड़त, एहिमे कोनो सन्देह नहि भऽ सकैछ। एहिके बादो जँ ईश्वरक यतनसँ अहाँ खोजितहुँ हेँ, ध्यान दियौक, हुनका ऊपर आरोपो लगा रहल छथि कि एहिके बादो जँ ईश्वरक यतनसँ अहाँ खोजितहुँ आर सर्वशक्तिमानसँ गिड़गिड़ा कऽ विनती करितहुँ आर जँ अहाँ निर्मल आर धर्मी रहितहुँ तऽ ओ निश्चय अहाँक लेल जगताह आर अहाँक धार्मिकताक निवास जेनाक तेना कऽ देताह। एहि तरह अहाँ देख सकैत छी कि हुनक दोस्त बिलदद हुनका ऊपर कोनाक आरोप लगा रहल छथि। किएक तऽ पुरान विचारधाराक छलाह, ओ सुनने रहथि कि परमेश्वर एना नहि करैत छथिन, मुदा हम बुझैत छी कि हुनका ई मालूम नहि रहनि कि परमेश्वर कतेक करुणामयी छथि, कतेक दयालु छथि आर कतेक अपन न्यायके लेल मनुख जातिके कहियो कहियो जाँचमे अनैत छथि। शायद एहि बातक ज्ञान बिलददके नहि रहनि, तैँ ओ एहि तरहक आरोप हुनका ऊपर अर्थात अयुबक ऊपर लगा रहल छथि। अयुब जँ अहाँ लिलीक फूलक समान रहितहुँ, जेना अहाँ पाठक ऊपर प्रभावी छलहुँ हेँ, ओहि तरह आजुओक दिन प्रभावी रहितहुँ हेँ। परमेश्वर अहाँक प्रार्थना सुनताह आर अहाँक चंगाई और बनौताह, मुदा एहि बातमे अहाँक किछु गलती वा सुधार कऽ सकैत अछि। किएक तऽ नहि अहाँक भागू पहिने अनेक रहलहुँ हेँ, मुदा अहाँक अन्त एहि रीतिसँ कहियो नहि होइत। एहि तरह बिलदद एकटा आरोप हुनका ऊपर आओर लगा रहल छथि कि जँ अहाँ एहि रीतिसँ अपन जिनगीमे चाल चलन राखितहुँ तऽ अहाँक अन्त एहि रीतिसँ कहियो नहि होइतिक। किएक नहि अहाँक भाग पहिने कनेक रहल होइक, मुदा अन्तमे अहाँक बढ़ बढ़ती होइत। एकरा अर्थ इएह भेलैक कि ओ कहैत छथि कि अहाँक भागमे भऽ सकैछ कि पहिने बहुत कनेक होइत आर जँ अहाँ धर्मी रहितहुँ तऽ अहाँक भाग जे कम छल, जे घटती भाग छल, तकरा परमेश्वर अवश्ये कऽ बढ़ा देथिन। ई बात सत्यक थिक। हम हुनक बात मानैत छियनि, मुदा अतेक जिद्दी बनि कऽ कोनो सिद्धांत पर ठाढ़ अहाँ नहि रहि सकलहुँ हेँ। मुदा जाहि बाट दऽ कऽ ई काज हुअबला छलैक, मुदा जहन ई बात भऽ गेल रहैक, अयुब एहि बात पर बड़ विशालताक दिस जयताह, परमेश्वर सब किछु अयुबके दुगुना कऽ देतनि। एहि बातक ऊपर हमरा लोकनि आगू अध्ययन करब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि अगिला पीढ़ीके लोकसँ तऽ पुछियौक आर जे कुछ आर जे किछु हुनका पुरखा सब जाँच पड़ताल कयने छथि तकरा ऊपर ध्यान दियौक। पद 8 मे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि ओ परम्परावादी छलाह, पुरान बातक ऊपर, पुरान कहबीक ऊपर, पुरान कहावतक ऊपर विश्वास करऽवला मनुख रहथि। बिलदद पुरान सिद्धान्तक द्योतक छलाह आ तकरा ओ मानैत रहथि, मुदा एहि सिद्धान्तक अनुसार एहि बातक कयल जा सकैछ। ओ समस्त बातक अपन पुरान सिद्धान्तक आधार पर मानि कऽ बता रहल छथि आ तकरा कऽ रहल छथि। हम जानैत छी कि बात मनुख जातिक जिनगीमे सम्भव अछि। जँ अहाँ अपन प्रभुक संगे मलिनताके साथ, जँ अहाँ अपन प्रभुके साथ दीनताके साथ, जँ अहाँ अपन प्रभुके साथ विनम्रताके साथ, जँ अहाँ अपन प्रभुके साथ बड विनीत भऽ कऽ रहबैक तऽ ई बात अहाँक जिनगीमे सम्भव भऽ सकैछ। किएक तऽ ई प्रभुक वाणी अछि आ हुनक अपन नीक वाणीमे प्रभु स्वयं एहि बातक वाचा मनुख जातिक संगे बान्हि चुकल छथि। किएक तऽ हम कहलिऐक थिकहुँ आर किछु नहि जानैत छी आर धरती पर हमर दिन छायाक समान बीतैत जाइत अछि। ई बात हुनक सत्याक छनि। हम मानैत छी कि मनुख जातिक जिनगी एहि धरती पर छायाक समान थिक। हमरा सब एहि संसारमे जे आयल छी, हमरा सभक जिनगी एहिठाम बड्ड कम दिनक लेल अछि। कनेक कालक बाद हमरा सबके एहिठामसँ एक दिन विदा हुअक अछि। मुदा जतेक काल धरि हमरा सभक एहिठाम रहबाक अछि, हमरा सभक उद्धार, मुक्ति आ शान्तिक बातक विषयमे अपन भाय बन्धुक लेल, अपन समाजक लेल करबाक अछि। एहि बातक ओ नहि कहैत छथि, तहन हम इएह कहब कि ओ सचमुचमे परम्परावादी, रूढ़िवादी मनुख रहथि। विशेष नीक हैत हम बाजि सकलहुँ हेँ कि ओ रूढ़िवादी छलाह। हमरा सब तऽ बाजि सकैत छी जे हुनका मनमे एहि तरहक सत्यक अभिव्यक्तिके अभिभाजन आ परिमार्जन आ तकर परिस्थितिके गुणात्मक बुद्धि नहि रहनि, कारण जे हुनका मनमे एकटा बात समा गेल रहनि कि जे किछु कहल गेल अछि वएह सत्यक थिक। सब मनुख जातिके बुद्धि अलग अलग तरहक होइत अछि, किएक तऽ अपन अपन विचार दऽ कऽ अपन बुद्धिसँ कोनो बातक समझऽके कोशिश करैत अछि, मुदा इएह बुझैमे ओ परमेश्वरक पवित्र वचनक सेहो एम्हर ओम्हर कऽ दैत अछि। एहिठाम हम इएह कहब कि हुनक मित बिलदद एहि बातक नहि बुझि सकलाह जे परमेश्वर हुनका जिनगीमे किएक अतेक तकलीफ देने छथि आ एहिसँ ओ अयुबक लेल की भलाई कऽ रहल छथि। हम तऽ इएह कहब कि हुनका जिनगीमे अर्थात अयुबक जिनगीमे अतेक तकलीफ आनि कऽ भलाई उत्पन्न करबाक लेल बाट बना रहल छथि। सम्पूर्ण ब्रह्माण्ड परमेश्वरक छनि, मुदा एहि सम्पूर्ण ब्रह्माण्डमे परमेश्वरसँ बढ़ि कऽ आर केओ नहि भऽ सकैत अछि, किएक तऽ एहि सम्पूर्ण बातक निर्माता स्वयं पिता परमेश्वर छथि। तहन कि ओ अपन न्यायसँ एम्हर ओम्हर जा सकैत छथि? ओ अपन न्यायसँ कहियो एम्हर ओम्हर नहि फिरताह। कि ओ सब शिक्षाक कथा नहि करब? कि ओ सब मोनसँ कथा नहि कयलताह? एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ कहैत छथिन कि अहाँ मोनसँ कोनो बातक नहि कयलहुँ हेँ। एकटा आओर आरोप युवक ऊपर एहिठाम बिलदद एहि बातक भूतकालसँ सीखबाक बात बता रहल छथि कि अहाँ एहि बातक भूतकालसँ सीख सकैत छी, किएक तऽ हुनक हर बातमे ओ रूढ़िवादिताक दिस इशारा करैत अछि। तैँ हम कहलहुँ कि ओ रूढ़िवादी मनुख रहथि। कि ओ सब शिक्षाक कथा नहि करब? कि ओ सब मोनसँ कथा नहि निकलताह? एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर ओहि सभटा बातके, ओहि सभटा वृत्तान्तके बड अपन शिक्षाक अनुसार मनुख जातिसँ बाजि रहल छथि जे उचित अछि। यह बात अहूँके बुझबाक अछि बा हमरो बुझबाक अछि। जँ हमरा सब एहि बातक नहि बुझब तऽ कोनाक अपन प्रभुक संगमे नेह लगा सकैत छी। फिलिपियोक पोथी तकर तेसर अध्याय आर तकर 14 पदमे एहि बातक ऊपर चर्चा कयल गेल अछि जे ओ अपन बातक राखि रहल छथि। अब बिलदद आर बेसी हुनका ऊपर कठिनाई के साथ बा एना कहियो कि जोर लगा कऽ हुनका ऊपर आक्रमण कऽ रहल छथि। ई मनुख जाति के स्वभाव में से अछि कि एकटा आक्रमण असफल भऽ गेल तऽ दोसर आक्रमण करू, एक बाण यदि फेल भऽ गेल तऽ दोसर बाण चलाउ। एहि तरहके बात मनुख जातिके मनमे रभैत अछि। तहन हम ई कहब कि एहिठाम हुनक मित बिलदद असभ्य मनुख जकाँ देखाइ पड़ैत छथि। कि कछाराक घास पानिक बिनु बढ़ि सकैछ? कि सरकण्डाक दोख बिनु बढ़ि सकैछ? एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ओ एहिठाम एकटा आओर तर्क लऽ कऽ आबैत छथि। तर्क उचित छनि, लेकिन एहि तर्कके परमेश्वरक बुद्धिसँ जोड़ल नहि जा सकैछ। ओ कहैत छथिन कि कछारक घास पानिक बिनु बढ़ि सकैछ? कि सरगण्डा कादक बिनु बढ़ि सकैत? किएक नहि ओ हमरा हुएक और कादल हुएक, एहिके बादो ओ हमर एहि घासक बढ़ौने छथि। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 11 पद आर 12 पदमे कऽ सकलहुँ हेँ। ओ एहिठाम बड वैज्ञानिक रीतिसँ आक्रमण कऽ रहल छथि, मुदा ओ समस्त बातक कोनो तर्कमे आनि कऽ तर्क वितर्क करबाक बात करैत छथिन आ तर्क हुनक बड पुरान छनि। जेनाकि हमरा लोकनि आरम्भेमे देखलहुँ कि बिलदद परम्परावादी स्वभावक मनुख छलाह। हुनका परम्पराक ऊपर बड विश्वास छनि। परम्परा के कथन पर, परम्परा के कहबी पर आ परम्परा के मुहावरा पर ओ तकरा सत्य बुझैत छथि। ज्ञानक एहि परिवेशमे, ज्ञानक एहि पराकाष्ठामे हमरा सब एहि बातके तुल्यात्मक रूप देख सकैत छी। यह बात हमरा सब गोटेके बुझबाक अछि। ईश्वरक समस्त बिसराबऽवला गति यह होइत अछि। ओ कहै छथिन कि ईश्वरके जे केओ बिसराबैत छथि, अर्थात ईश्वरक बिसराबैवला समस्त लोकक संगे यह गति होइत अछि। देखियौ कतेक कठिन बात ओ हुनका बाजि दै छथिन। आर भक्तिहीनक आशा टूटि जाइत अछि। हम तऽ इएह कहब कि ई बात भक्त अयुबक संगे लागू नहि होइत छनि, किएक तऽ ओ परमेश्वरके भक्त छलाह, ओ बड्ड सत्यवादी छलाह, ओ बड्ड खरा मनुख रहथि, तेँ हुनका संगे ई सिद्धान्त लागू नहि होइत अछि। पद 13 के देखियौक, ईश्वरक समस्त बिसराबयवलाक गति इएह होइत छनि आर भक्तिहीनक आशा टूटि जाइत अछि। ई बात सत्यक थिक कि जे भक्तिहीन मनुख छथि हुनक आशा टूटि जाइत छनि, मुदा हम वा अहाँ वा बिलदद अयूबके भक्तिहीन मनुख नहि बाजि सकैत छी। भक्तिहीन जे छथि हुनका संगे ई बात सत्यार्थ अछि। आब ओ एहिठाम अयुबक ऊपर धूर्तताक साथ आरोप लगा रहल छथि। ओ बाजि रहल छथि जे अयुब किछु लुका कऽ राखने छथि आ तैँ एहि कारणे हुनका ऊपर एहि तरहक तकलीफ भेल छनि। यैह बात आजुक सन्दर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे अहाँक बुझबाक अछि वा हमरा बुझबाक अछि। तहन अहाँ कोनो बातक लुका कऽ नहि राखि सकैत छी। परमेश्वरसँ केओ कोनो बातक लुका कऽ नहि राखि सकैत छथि। अहाँ केतबो बुद्धियार छी, अहाँ केतबो विद्वान छी, अहाँ कतबो पैघ बाड़ीमे रहैत छी, अहाँ कतहु कोनो वस्तुके परमेश्वरसँ लुका कऽ नहि राखि सकलहुँ हेँ। तहन अपन जिनगीक बातक किएक तऽ परमेश्वरक विषयमे बतायल गेल अछि कि ओ अन्तर्जामी छथि। अहाँक अन्तर मोनमे कोन तरहक विघ्न बाधा उठि रहल अछि, कोन तरहक उफान आबि गेल अछि, कोन तरहक उत्पात जन्म लऽ लेने अछि, एहि सभटा बातक ज्ञान परमेश्वरक छनि। तेँ अहाँ कोनो तरहक झकझकौआ देखा कऽ अपन परमेश्वरके धोखा नहि दऽ सकैत छी। हुनक आशाक मूल कटि जाइत अछि आर ओकर जे भरोसा करैत अछि ओ कीड़ाक जालमे कटि जाइत अछि। किएक तऽ नहि ओ अपन बाड़ी पर टेक लगाबैक, मुदा ओ नहि ठहरताह। ओ तकरा दृढ़तासँ झाँपैत छथि, मुदा ओ स्थिर नहि रहताह। एहि बातक अहाँ एहिठाम 14 आर 15 पदमे देख सकलहुँ हेँ। किएक नहि ओ अपन बाड़ी पर टेक लगाबैक, मुदा ओ नहि ठहरताह। ओ तकरा दृढ़तासँ झाँपि देथिन, मुदा ओ स्थिर नहि रहताह। हम एखन 15 पदके पढ़ि रहल छलहुँ हेँ अहाँके लेल। ई तऽ भेल जे मकड़ी अपन जालीसँ कहियो एहन कोनो बातक झाँपि कऽ नहि राखि सकैत छथि जाहि बातक विषयमे परमेश्वरक ज्ञान नहि छनि। अर्थात मनुख जातिक ज्ञान आर परमेश्वरक ज्ञानमे बड अन्तर होइत अछि। मनुख जातिक ज्ञान बड छोट थिक, मुदा परमेश्वरक ज्ञान बड महान, अति महान आ बहुत बढ़ि कऽ थिक। आब हम यैह कहब कि अहाँ हमरा एहि बातक अपनो दिससँ बतायब। आब हमरा विदा दिअ, किएक तँ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।